प्रणाम करै छी अपने सबके, मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। दोसर दिनके कथा 3टा ये, 3 भागमे ये। पहिल कथा ये विषहाराके जन्म, दोसर अइ सती बिहुलाके कथा, तेसर अइ मंगला गौरीके कथा। पहिल दिनक कथा जे दऽ देलहुँ, दोसर दिनके कथा ये 3टा। तऽ पहिल कथा दऽ रहल छी दोसर दिनके विषहाराके जन्मके, से सुनबै। विषहाराके जन्म कोना भेल, केना के किनकर बेटी छथिन, किन की की हुनकर नाम छनि, से सुनू। महादेव और गौरी दुनू गोटा नहाइत रहथिन, नदीमे क्रिया करैत रहथिन। हिमालयके तट पर दुनू गोटा नहा सोना कऽ एकदम क्रिया करथिन, हँसी मजाक करऽ लगलखिन। हँसी मजाक होइत होइत महादेव बाबाके मन कामदेव जागृत भऽ गेलनि आ ओ जे छनि हुनकर बीचसँ खसि पड़लनि पानिमे। आ पानि सम्हारि नहि सकै छथिन ओकरा। महादेव की केलखिन, हुनका उठा कऽ पुरैनके पात पर 5 ठमन धऽ देलखिन आ प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन। ओ 5टा लह लह करऽ लगलखिन, ओ पोआ भऽ गेलखिन 5टा। सब दिनके महादेव बाबा आबथिन आ हुनका सङ्गे खेलथिन कूदथिन। हुनकर सबके नाम पड़ल जाया, विषहर, मानी, शामली, गोरी। 5 बहिन जे छथिन, 5के नाम पड़ल। कहलखिन आब सब दिन महादेव अयथिन आ नहा सोना कऽ हुनका सङ्गे खेलथिन, अपन बच्चा जकाँ प्रेम करथिन, दुलार करथिन। हुनके बेटी रहनि। कहलखिन अहाँ मृतभुवनमे नाम करब, मृतभुवनमे अहाँके लोक पूजा करत, से कहलखिन। अपन क्रिया करथिन, नहाथिन सोनाथिन, अपन अबथिन, बेटी सब सङ्गे खेलेथिन, तहन जाथिन कैलाश पर। गौरी सोचथिन सब दिन कऽ कि महादेव तऽ जाइ छथिन, एते एते टाइम कतऽ लगा लै छथिन, से हमरा नहि बुझाइए। से हमरा हुनकर तऽ हरदम छगायल मोन रहै छलनि हँ जे महादेव की करै छथिन, महादेव की करै छथिन, कतऽ जाइ छथिन महादेव, हरदम छगायल छगायल मोन रहै छलनि हँ। एक दिन भेलनि, आब 4 दिन 5 दिन हुनका नहा कऽ अबथिन अबेर कऽ कऽ। गौरीके नहि सोहनता जे किया एते अबेर अबै छथिन। एक दिन महादेवके पछे पछे गेलखिन गौरी दाइ। गौरी दाइ जखन गेलखिन पछे पछे तऽ देखलखिन कि हिमालयके तट पर ओ 5टा पोया लहलह करै छै। हुनका सङ्गे कखनो गला मिलै छथिन, कखनो चुम्मा लै छथिन, कखनो चाटी लै छथिन, कखनो हुनका प्रेम करै छथिन, कखनो हुनका सङ्गे खेलाइ छथिन। ओसब दौड़ै छथिन, महादेव बाबा हुनका खेहारि खेहारि कऽ लबै छथिन, पकड़ि पकड़ि कऽ अपना गोदीमे उठबै छथिन, प्रेम करै छथिन। ई देखि कऽ तऽ गौरीके बड्ड तामस भेलनि। कहलखिन बाप रे, ई के छथिन जे हमरा देखू तऽ महादेवके सङ्गे एते क्रिया करै छथि। हुनका नहि नीक लगलनि। महादेव हुनका धऽ देलखिन नीचाँमे आ गेलखिन अपने जब तक नहाला। की केलखिन गौरी, एलखिन आ पएरसँ सबके पीचऽ लगलखिन, फेकऽ लगलखिन। ककरो डाँट टूटि गेलै, ककरो पएर टूटि गेलै, कखनो आँखि लिबिर लिबिर होबऽ लगलै। आब महादेव कहलखिन रुकू रुकू, हुनका नहि मारू, ई सब अपनेके बेटी छथि, अहाँके बेटी छथिन, ई सब मृतभुवनमे काजक छथिन, मृतभुवनमे हिनका लोक पूजा करतनि, बड्ड लोकके ई कल्याण करथिन, नहि मारू हिनका। कहलखिन हम किया नहि मारू, हमरा अहाँ छोड़ि कऽ हिनकासँ एकदमसँ रहै छी लागल प्रेम। कहलखिन ई हमर बेटी छथि, अहाँके बेटी छथि, ई कोनो छोट लोक नहि छथि, ई बेटी छथिन, ई विश्वमे बड्ड कल्याण करथिन, मृतभुवनमे बड्ड कल्याण करथिन, हिनका नहि मारू। हिनका तऽ वरदान पड़तनि जे सब देवतासँ पहिले हिनके पूजा हेतनि, ई हिनका नहि मारू, ई अहाँके बेटी छथिन। गौरी कहलखिन हवे अहाँके सदरकाल रहैए, कथू बना लै छी तऽ ई अहाँके बेटी छथि, ई अहाँके बेटा छथि, अहाँके कोन बात ये। कहलखिन अहाँ मानू, अहाँ बूझू समझू, एना किया करै छी, बातके बूझू ने समझू ने। गौरीके कतबो समझबथिन महादेव बाबा, ओ किया समझथिन। ओ गुस्सा भऽ कऽ चलि गेलखिन तमसा कऽ। महादेव बाबा हुनका सबके फेर सींच कऽ हुनका सबके पुरैन पर धेलखिन। कहलखिन अहाँ सब नहि तामस करू, अहाँके सबटा कलेश दूर भऽ जायत। आ पहिले विषहारा चलै छलखिन आ ठाढ़ भऽ कऽ, उहे गौरी जे पएर लऽ कऽ पिचलखिन आ डाँड़ पर मारलखिन, तहियासँ घसरा कऽ ओ चलऽ लगलखिन। माय हुनका मारलखिन तऽ ओ घसरा कऽ चलऽ लगलखिन। महादेव बाबा वरदान हुनका देलखिन जे पहिल पूजा मृतभुवनमे अहीँके हैत, तकर बाद सब देवताके पूजा हैत, तखन सब देवताके बारी बारी पूजा हैत। तऽ पहिले अहाँके मैना पंचमी होइए, नाग पंचमी होइए, तखन सब देवताके पूजा होइए बारी बारी कऽ कऽ। तऽ पहिले हिनकर विषहाराके जन्म भऽ गेल। ई एतबे छलए एहिमे विषहाराके जन्ममे। ई अपने सबके नीक लागत तऽ सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, जरूर लाइक करबै आ जरूर कहबै। ई नहि जे बिसरि जेबै, से नहि बिसरियौ, जरूर कहबै तखने ने हमर उत्साह बढ़तै। अपने सब कहबै हमरा, अपने सब लाइक करबै, अपने सब पसन्द करबै, तखने ने हमर सब्सक्राइबर बढ़तै। जय मिथिला, जय माताजी। ई पहिल भाग छलए आ फेर दोसर भाग से देबऽके अइ।